तऽ गोर लगै समझाबै छियै। छै समझबे नहि करै मैया छै गोर लगै छी मैया गोर बाप लगै छी, गोर रे लगै छी। बाबू हमरा रे रे बौआ तू तऽ दिल्ली में छलही ने कखन एलही तू बाप रे बा बाबू तू चुपचाप रह हम चोरा के लिए हन बुझलो पूरे पुलिस के पहरा लागल है चोरे चोरे जे चललियै एक सप्ताह पहले जे आइ पहुँचलियै हन अच्छा कनि तू हटि कऽ रह बौआ कनि तू एहिठाम रह तखन तोरा बात बतबै छियौ रे एहिठाम तऽ कोरोना के बीमारी छै फैलल तोरा हियाँ की हौ तऽ हम की करती वहाँ पर वहाँ पर पूरे फैक्ट्री सब बंद भऽ गेलै काम धंधा लगै नहि तऽ कथी खैती ताहि दुआरे हम भागल भागल चलि एली अरे मोदी सरकार कहलकै जे जतै छा ततै रह तू किया चलि एला गाँव में रे सबके पैठ जेतै सुनियौ रे ने, बाबू हो। रे बौआ ओतै रह तू रे बाबू हो तू हल्ला नहीं ना कर तो सुन जेत लोग नहीं रे बौआ रे सबके पैठ जेतौ बड़को बेटा के पैठ जात पुतहुओ के पैठ जात तू अलगे रह तोरा सैनिटाइज करबौ तोरा लऽ जेबौ पंचायत भवन मुखिया जी से कहि कऽ 14 दिन के लॉकडाउन करेबौ ताहिके बाद घर अनबौ बौआ केहन बात एखन घर तू नहीं घुस केहन तोरा ना बाद में बात करी सुनू हाँ ने, हाँ आइ 8 दिन से बेटा हमर चरे चरे खेते खेते एले हम थकल छै तऽ कनि एकरा जे छै से जाइ छै पैर हाथ धोआ के पहिले खाना खिया तऽ दै की छै तऽ। करबै बीमारी पटवा लेब ओ तऽ दिल्लीसँ भरुआ बीमारी लऽ कऽ आयल हन अहाँ घरमे ओकरा घुसायब बीमारी पकड़ि लेत ओकरा की खुआब अपने की खायब सब बीमारी पटा देत ओकरा अलगे रखू घरसँ बाबू केहन बात तू करै छ हम तोर बेटा छियै ना रे बौआ बेटा छै बड़ा तकलीफ से कहै छियै ई बीमारी बेटा पोता केकरो नहि बुझै छै बाबू, रे। हमरा- सबके पटि जाइ छै तू चल 14 दिन तोरा हम पंचायत भवन पर रखबेबो हमरो दरेग या ना दिल्ली से बेटा आयल खुएती पियैती घर में रखती से आब नहीं होतौ 14 दिन बाबू हाँ, एक सप्ताह बोल से बुझा बेटा। अन्न पानि नहीं पहिले खेली बाप के रहै दियै हन ला। भरि रास्ता पापा बिस्कुट खा के भाई अहाँ सब चुप रहू ना बात नहीं बुझै छियै तऽ कथी लए बजै छी तऽ आइ सुबह से की भऽ गेलै बुढ़बा पागल भऽ गेल छै कहाँ सुबह। जेथिन? बाबू भरि रास्ता बुझो पापा बिस्कुट आ पानी पी के एली हन का बाबू। बौआ हालत खराब बा, घर जाय दा नहीं घर तऽ नहीं जाय सुनो देबो ना। अरे सुन पहिले सैनिटाइज करेबो चेक करेबो निगेटिव हेतौ तऽ घर अनबो पॉजिटिव हेतौ तऽ छोड़ि देबो सुनथिन ने एने एने सुनू ने ई बुढ़बा तऽ और लगै छै पागल भऽ गेलै सुनू ओ एने बाबू। एने आउ एने आउ नहीं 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 हम ई कोरोना से समझौता नहीं करबो सुनू ई बैठू कोरोना से बैठू एने, समझौता नहीं समझाबै छी। करबो बैठ रे बौआ समझाबै छियै बाबू हो हमरा घर जाय दा ना बुझलो आ दालि भात खा लेबै आ नहा धो के कनि अरे जब तू खाए लेबही तऽ कोरोना हमरा सबके पटिए ना जायत आ जब पटि जायत तऽ तोरा हम की कहबौ तोरा खाय पिय नहीं देबौ बौआ चल पंचायत भवन पर ओतै नहीं है खै है सारा व्यवस्था है की जाने कहलिए कनिया बाते ने माने छै हे बच्चा हमर कहैया कि जे पापा बिस्कुट हम 8 दिन से एगो के खाइ देलहुँ आ ई तऽ बुढ़वा बाते ने समझ रहल छै नहीं एखन कोरोना दुआरे हम आ ककरो सुनू बात ने, नहीं बुझबा दालि दालि भात तरकारी बना के रखने छियै बेटा हमर कनि खा लेतै आ तब अहाँ अपन लऽ जायब जाँच करै लए नहीं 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 जखने खेलकै तखने छेद कऽ देतै थारी में ताहि दुआरे ई काज नहीं करो बौआ 7 दिन भूखल छै एक दिन और रह चल हमरा संगे तोरा हम जांच करा दै छियौ बाबू हाँ कह ई अखन ई घर में नहीं रहतै नहीं एखनी घर में नहीं रहतै अरे तऽ की कतऽ करबही? जेतै अखनी एखन एकरा इलाज करबै लए लऽ जेबै एक सप्ताह इलाज तक घर करबै छोड़ लए के लऽ भइए जेबै गेल एलियन के पैदल पैदल हमरा अरे कम से कम घर में रह अब देना की करबी ले बुढ़वा सुबह से पागल भेल छै, अब कहै छौ जे पंचायत भवन पर लऽ